नहि, सही बात छै। छै कि आनो जिला के छै, आनो जिला के गाम के छै, नहि छै। हमरा तऽ जेना बुझा रहल है कि जे अपना ओतऽ के जे बड़का बड़का दल के बस, नेता बस, सब बस। छथिन, जी। ओ सब बुझिया हँ, हँ, सुति हँ। रहल छथिन। तऽ से यदि अहाँके बात फाइनल होइया तऽ एकटा सीट अहाँ हमरो लए राखब। हमरा अहाँके उपेक्षा के अलावा किछु नहि भेट रहल छै। एतुका जे छै से काकी सब, दाइ सब किछु कहऽ चाहै छै तऽ ई स्थिति पर कहियो आउ ने, आउ ने, आउ ने। कहियौ ने हमरा सबके सरकार किछो नहि दैया से नहि भए जाय। पहिले नाम कहियौ। ई सरकार अहाँ बाजू छै। हँ, बाजू ने। एतऽ समस्या ई छै जे बहुत लोक बहुत चीज बाजऽ चाहै छै, लेकिन हुनका अपन बात केना राखी, कोन माध्यम से राखी जे जनप्रतिनिधि तक या सरकार तक हमर ओ बात जाय, से राखऽ के क्षमता नहि डेवलप भेल छै। एतेक पिछड़ल छै ई मिथिला। भऽ गेलै तऽ ई पिछड़ल सब दिन नहि छलैया, ई पिछड़ल एकरा राखल गेल छै। एतऽ जे छै से जे शिक्षा के व्यवस्था छै, शिक्षा संस्थान के जे उपलब्धता छै, एतऽ जे मानि लिअ स्किल डेवलपमेंट के जे व्यवस्था छै से ततेक पछुआयल छै जे नीको पढ़ल से पढ़ल लोक जखन माइक पकड़ै छथिन या कैमरा के सामने अबै छथिन तऽ धुक चुका जाइ छथि जे बाजी की, हुनका घामे पसीना नहा लगै छै। सबटा योजना जीरो देखा रहल। जीरो देखा रहल छै। तैं आब आगाँ जे छै से टिंकू भाई के ई गाम छनि, टिंकू भाई के ई क्षेत्र छनि, टिंकू भाई के जे छै से हैंड ओवर करै छियनि जे ओ आगाँ के बात जे छै से अहाँ सबके कहता जे की कोना विषय बात। धन्यवाद मोहित भाई। देखियौ ई महिला सब, माता बहिन भाई नौजवान सब छथि। हँ बाजा, हँ बाबा की नाम भेलै, की छै ई रास्ता के? रास्ता के बहुत दिक्कत छै, बिजली के बहुत दिक्कत छै, एहिठमा किछु नहि, कोनो काज नहि भऽ रहल की छै। कहल जाय, की नाम भेलै माता? आइ पंचायत में किछु नहि हैत कहियो। नाम की भेल? हमर गायत्री देवी। अच्छा गायत्री देवी। हँ बिजली आ रास्ता अहाँ हँ, हमरा सबके चाही किछु कथी से जियब। आब एहि बेर आहार नहि, ओहो बटाइ कटाइ करै सूखा छै। सूखा आहार भऽ गेलै। सबटा आब ओकर सबके हमरा सबके किछु व्यवस्था नहि करथिन तऽ रौदी हमसब भऽ केना गेल कऽ छै। जियब? रौदी भऽ गेलै, हमरा सबके किछु खायके की उपाय नाम नहि भेलै अइ। माता की? मनीता देवी छी, बिजली मंडल के परिवार छी। अच्छा तऽ अहाँके की बुझलियै, हमरा प्रॉब्लम सबके की? मने रौदी घरारी के? नहि अछि, नहि रौदी। खायके उपाय नहि, रौदी अइ, हँ। कमायब से बोइनो नहि, सरकारो नहि बुझै छै, सरकारो नहि दै छै, तऽ हमसब की खायब? अहाँके माता किया निकालि नुका ने हुए, देखियौ ने। घर नहि, घरारी नहि, किछु नहि अइ। घर घरारी किछु नहि नहि हँ अइ। राम भाई, देखियौ मिथिला क्षेत्र कते पिछड़ल छै, सौतेला व्यवहार भऽ रहल छै, ने रास्ता छै ने एतऽ अहाँ देखियौ, ने रास्ता ने बिजली के हाल देखियौ, देख लियौ तऽ कखनो केओ हादसा भऽ सकैया एतऽ। एहि के साथ पुनः नल जल और आइ तक नल जल नहि भेल बहुत एहिठाम। बढ़िआँ। आइ तक एहि वार्ड मे नल जल के काज नहि भेल। देखियौ ई पीएचडी डिपार्टमेंट लेलकै या ओकरा हमरा निगरानी सबके पिचिंग होना चाही। हाँ, पिचिंग होना चाही, रोजगार चाही, रोजगार होना हमरा चाही। सबके बाथरूम मिथिला नहि राज्य मांगै छियै ने। अच्छा। ए, जय मिथिला। जय मिथिला। नहि, हमरा सब नहि देखै छियै झोपड़ी आ किछु नहि, हमसब बाधे वन मे। जय मिथिला।